गोसाई रचल के माया लगल के रास रचल के। चलें पुरस्कार की ओर। आप ही डीजे ऑपरेटर प्रकाश कुमार श्रद्धालु की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु का कहना है किसी भी शुभ अवसर पर डीजे करने के लिए संपर्क करें 80 92 68 11 28। ये श्रद्धालु का नंबर है। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। विकास कुमार के ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। हे हो भोला बाबा भंडार के भरिए दी हो। हे हो भोला बाबा भंडार के भरिए दी हो, ज्ञान के दीप सरस्वती जलई हो। ये तन से ने भूलता मन से ने छोड़ता, ये सिर में सबैया सेवक कहती हो, सेवक के मन की मनोरथ पुरई हो, बिगड़ल काम के बिमल बनई हो। ध्यान देबै। बेनी बाबा धर्मराज बाबा के कहल के तेसर में यहाँ मोकमा नगरी में अंदू बाबा के भक्त पजियार बने लिए। अंदू बाबा के दौना फुलवारी दिलिए, हौर के बैल दिलिए, डेढ़िया पर बखारी दिलिए, जात एहन दिलिए जे अंदू बाबा के गहवर से कोई निराश भय कर नहीं जाए। अंदू बाबा अंधा के पान दे दिए, आंख से सूझे लागे, बहिरा के पान दिए, कान सुने लागे, कोढ़िया के पान दिए, काया सुंदर भय जाए, बांझी के पान दिए, कोई से बेटा बेटी पुत्र पुत्री हुए। अंदू बाबा के हाथ से देल पान से कतेक my बहन के बेटा बेटी पुत्र पुत्री संतान भेले। अपना अंदू बाबा के की के लिए सरकार? अपना अंदू बाबा के एगो बेटा बेटी पुत्र पुत्री नहीं दिलिए, वंश से निर्वंश बना दे। आए अंदू बाबा के छोड़ के हमरा गंगा में बांध लिए ये सत्य के बांध, धर्म के भक्त बजियार बने के कारण। जा यहाँ के भक्त पजियार निर्वंशे भै जेते, कथी ले यहाँ के भक्त पजियार लोग बनते? ठाकुर जी हे धर्मराज बाबा, आओ हमें ये लीलाधारी हो हमें हो नहीं है। हे हो बन बहो धर्मराज बाबा, हे हो नहीं बन धर्म के। जय हो जय हो जय। ठाकुर जी हो हो देव सीताराम राम राम, हे भगवान बना दिखो। हम नहीं बनबा धर्म के पंजिया। ध्यान देबै, धर्मराज बाबा कल के हमरा पर तू आरोप लगबै छो, हमरा पर आरोप लगबै छो जे सबके ठकि लेल होइए। हम ककरे नहीं ठकलियै, सब धन के लोभ में पैर के अपने से ठका गेलैया। ज्योति के नाम लेल हो, ज्योति के भक्त पजियार बनबे गेलिए, ज्योति भक्ति मांगलक के भक्ति दिलिए। उदय शाह के नाम लेल हो, उदय शाह के भक्त पजियार बनबे गेलिए। उदय शाह और उदय शाह के मां सब दिन धने संपत्ति मांगते रहे, जे आए कल्हू में बैल दियो ता सुंदर कल्हू दियो, त सुंदर घर बना दियो, घर के अगल बगल जमीन दियो, तो बालू से तेल चुआ दियो, तब हमरा विश्वास है। तो कभी कहे हमरा बेटा का सेठ साहूकार बना दियो। हे हो धन के लोभ में उदय शाह रहि गेलई। अंदू मालाकार के नाम लेलहा, सही में अंदू मालाकार दोसर के बारी से फूल तोड़ तोड़ लावे रहे, गहबर गहबर चढ़ावे रहे। ओहिसँ कुछ रुपया पैसा अनाज होय अंदू के गुजर जाय रहे। अंदू के पजियार बनबे गेलिए। अंदू दौना फुलबारी मांगलकै, हर के बैल मांगलकै, डेढ़िया पर बखारी मांगलकै, जात एहन मांगलकै जे अंदू के गहवर से कोई निराश भए कर नहीं छै। ओहो। अंधा के जब पान दी, अंदू हमरा से मांगलकै जे अंधा के पान देबै आंख से सूझे लागे, बहिरा के पान देबै कान सुने लागे, कोढ़िया के पान देबै काया सुंदर भए जाए, बांझी के पान देबै कोई से बेटा बेटी भए जाए, मरोछनी के पान देबै आंचर खुलि जाए। काना लयर दसिया हमारा गहबर से हंस सके जाए के चाही। अंदू के हम कह दिलिए जा, तोरा वचन दिलिए जा तक सत्य धर्म पर रहबो तोरा वचन के हम पुरा देबो। पान दिए भगता पुराबे देवता, तू पान देबहो हम पुरा देबो। ओहि दिन से अंदू के बात वचन के हम पुरावे लागलिए। अंदू के बेस बढ़ा गेलै, पैरू के थोर भए गेलै, बाल सफेद भए गेलै, मुंह के दांत टूटे लागलै, भाषा बदले लागल। आज से 1 महीना पहले हम अंदू के कहलिए जे आब तोरा से हमर भक्ति नहीं चलता, तू अपना जीवैत जिंदगी हमरा एगो भक्त पजियार खोज के दे जे बालक पजियार हम बनेबै जे अग्नि की धाह सहे। अंदू कहलकै ठीक छै सरकार हम खोजै छियै। आइ जगलिए दौना फुलबारी, अंदू के कहलिए जे हमरा योग बालक पजियार खोजलो हो। अंदू हमरा लग झूठ बोलि गेलै जे सरकार हम पूरब पूर्णिया खोजलहुं, पश्चिम सरैसा, दक्षिण मघा मुंगेर, उत्तर नेपाल तक खोजलहुं, कहीं यहाँ के अग्नि के धास सहयोग भक्त पजियार हमरा नहीं मिलल। अंदू कहीं नहीं गेले, हमरा साथ झूठ बोल गेलै, जबकि अंदू जानै छै जे हम घट घट के बात जानै छी। अंदू के लोभ भए गेलै जे हमरे वंश खानदान में ककरे धर्म के भक्त पजियार बना लिए। हे हो बेनी हम ककरे नहीं ठकलिए, सब अपने से धन के लोभ में पैर के ठका गेलै। धर्मराज बाबा मन में सोचे जे आब जा तक बेनी के भी लोभ नहीं देबै, इहो सतनाम नहीं बोलते, पजियार नहीं बनते। धर्मराज बाबा बेनी के कहे तू मांग तोरा की चाही, की लेबह तो, कौन चीज के तोरा कमी छ बोल। बेनी बाबा कल के सरकार हम जे मांगबे हमरा यहाँ दे देबै। धर्मराज बाबा कल के हाँ। बेनी बाबा कल के हमरा विश्वास नहीं होई है, जाहि ना यहाँ गंगा में हमरा सत के बांध बांधने छियै, वही ना यहाँ गंगा में खड़ा भए जइयो, हमरा साथ साथ करियो तब मांगब, नहीं तय नहीं मांगब। धर्मराज बाबा कल के हमर बानी असत्य नहीं हुई छे। तोरा वचन दिलियो, जे मांगबो तोरा देबो, बोलो की चाही तोरा। बेनी बाबा कल के सरकार त सुन लियो हमरा की चाही। हमारा जो पंजियार बनैबै त हमारा वंश में सखुआ नगरी में सोईरी हुए, सारा नहीं हुए। लोग जन्म लिए मरे नहीं। ध्यान, बेनी बाबा के शब्द सुन के धर्मराज बाबा चौंक गए। बेनी के कहे एक की मांगल हो तू, याद छो की मांगल हो कि हरबर में कुछ मांग ललहा, हरबर में गड़बड़ भए जाइ छै, हरबरे में कुंभकर्ण इंद्रासन के निंद्रासन मांग लेलकै रहे। बेनी बाबा कल के सरकार नहीं सुन लिए तो फिर से सुन लियो, हमरा जे धर्म के भक्त पजियार बनेबै त हमरा वंश में सखुआ गांव में सोयरी हुए, सारा नहीं हुए, लोग जन्म लिया मरा न। धर्मराज बाबा कल के तू जे जन्म लेल ए स्थल के की कहे छे तू जानै छो, तोरा छ जानकारी। बेनी बाबा कल के सरकार बूढ़ा बाबा सब कहे रहे जे ई मृत लोक छिए, कल के मृत लोक के अर्थ जानै छो। बेनी बाबा कल के सरकार हम पहलिए ने यहाँ के कह दिलौं जे हम पढ़ल लिखल नहीं छिए, गाय के गेबार महामूर्ख छिए, हम अर्थ अनर्थ नहीं जानै छी। धर्मराज बाबा कल के तो सुन ले, जे मानव एहि संसार में जन्म लेलकै है, जे जीव एहि संसार में जन्म लेलकै है, वही जीव के एक ने एक दिन एहि संसार से परमात्मा के घर जाए ले पड़तै, तन के छोड़े ले पड़तै। ई जीव के लिए नैहर छी, आ एहि नैहर रूपी संसार से परमात्मा के घर सासुर जाए ले पड़तै। जेना हमरा my बहन के पालन पोषण होइ छै, नैहर में समय बीतै छै, सासुर में वह समान एक न एक दिन एहि जीव के तन के छोड़ के परमात्मा के घर सासुर जाए ले पड़तै। नैहर के अर्थ होइ छै जहां नहीं रहना है। ई वरदान पूरे वाला छै बेनी बाबा कल के सरकार नहीं पूरे वाला छै, धर्मराज बाबा कल के नहीं। बेनी बाबा कल के सरकार हमहू यहाँ से पजियार बने वाला नहीं छी, सत्य के बांध के खोल दियो, हम गाय ला के 64 वन जंगल चल जेबै, यहों घर हमहू घर, हमरा पजियार बने के लोभ नहीं है। लेकिन धर्मराज बाबा के तो पजियार बने नहीं रहे। बजरंग बली के इशारा कलके जे अंदुज बिना सुई बिना धागा के बेनी के सूरत जोइक जोइक के फूल के हार बनेलकै है। अंदू के कहियो बेनी के गला में माला देते, हाथ में ताम तुलसी शालिग्राम देते, बेनी के सतनाम बुला लेते। बजरंग बली चौंक गले, सरकार एकर अर्थ छै बेनी जे मांगलकै वरदान यहाँ दै ले तैयार छियै। धर्मराज बाबा कहलकै हाँ। बेनी बाबा बजरंग बली कहलकै सरकार जे मानव जन्म ललकै मरनाइ निश्चित छै, अगर नहीं मरते तो ब्रह्मा जी के सृष्टि में उथल पुथल मच जेतै। ई वरदान जे यहाँ दै छियै तो एक दिन धर्म में कलंक ने लागि जेतै सरकार। धर्मराज बाबा कहलकै नहीं बुझलो बेनी की मांगलकै ये। बेनी मांगे छै अपना वंश में, यानी आब जे बेनी के वंश खानदान चलते सखुआ गांव भर के करार करबै छै जे सखुआ गांव में हमर वंश खानदान जन्म लिए मरे नहीं, हम मायावी छियै। बेनी के पजियार बना लेबै, बेनी के शादी विवाह हेतै, दुरागमन हेतै, वंश खानदान बाढ़े के समय अयतै, माया के विस्तार कए देबै। अत सखुआ से राम के दूत हो हो सखुआ वासे उपटाइए के बसाइए देबै यदुवंशी के, बसा देबै दोसरो हे गाना पवन भी सखुआ से बेनी के उपटा देबै आ दोसर गांव में बसा देबै। नहीं सखुआ में रहते, नहीं ई वरदान अमर रहते। सब रास रचाबते राम गुसाई, अनाचत नर मर कटकी ना। सब रास यह भगवान रचै छै। इतना गो शब्द धर्मराज बाबा कहलकै, बजरंग बली अंदू बाबा के इशारा कह दिलकै जे दियो बेनी के गला में माला, हाथ में ताम तुलसी, शालीग्राम, गंगा में सतनाम बुला लियो, धर्म के भक्त पजियार बना लियो, प्रचारक प्रसारक बना लियो। अंदू बाबा के इशारा होइ छै, अंदू बाबा हाथ में माला लेलकै, बेनी बाबा के गला में माला दै ले जाइ छै। ध्यान देबै, बेनी बाबा यदुवंशी रहे, गाय के दूध दही खायल मानव रहे, ओहि समय के 5 हाथ के रहे। अब अंदू बाबा रहे नाता कद के, तो अंदू बाबा हाथ में माला लेने, अब बेनी बाबा के कहे सिर नीचा करो ने तोरा गला में माला देबो, हाथ में ताम तुलसी शालिग्राम देबो, सतनाम बोल जइहो। बेनी बाबा कल के सुनो, यहाँ हमरा से पहले धर्म के भक्त पजियार बन लिए है, यहाँ हमरा गला में माला देबे, हाथ में ताम तुलसी देबे, सतनाम बोलेबे, यहाँ हमर गुरु तुल्य छियै, हम यहाँ के गुरु मानै छी, कुछ देर यहाँ रुक जइयो। ई गोसाई जे हमरा धर्म के भक्त पजियार बनबै छै, एहि गोसाई से हम सब कुछ झाड़ि फटैक लेबै, क्लियर कए लेबै, तब हम सतनाम बोलबै। यहाँ सब के नहीं गोसाई ठेक लेला, हम एकरा थकाय नहीं देबै। धर्मराज बाबा चलि एलै किनार, और तोरा कुछो चाही? बेनी बाबा के कहे। बेनी बाबा कल के सरकार सब कुछ क्लियर क्या लिया, झाड़ फटैक लिया, तब हमरा सतनाम बोलाब। यहाँ यहाँ जे गंगा में आज जबरदस्ती हमरा बान्हि देलियै ये, सतनाम बोलबै छियै, धर्म के भक्त पजियार बनबै छियै, कोन एहन नीक चीज हमरा में यहाँ के मिल गेलियै, हमरा में देख लेलियै ये, आचार विचार व्यवहार धन संपत्ति ईमानदारी की देखलियै जे हमरा जबरदस्ती गंगा में बहिन के सतनाम बोलबै छियै? उ बात हमरा बता दियौ, उ काम हमरा से हेतै तब ने हमरा पजियार बनेबै। यहाँ धर्मराज बाबा कल के हाँ, बेनी बाबा कल के सरकार कोन लोभ हमरा से ये, यहाँ के यहाँ लोभे ने हमरा पजियार बनबै छियै, हमरा बता दियौ किया? तो बूढ़ा बाबा सब कहे रहे, सुर नर मुनि सबकी यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर नर मुनि सबकी यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर माने देवता, नर माने ई मानव, आ मुनि माने भगवान के मनन करे वाला, मनावे वाला। एकर रीत छियै कोई ककरो से दोस्ती करे छै स्वार्थ के बस हो। ई दुनिया माया के बनलै ये, ए दुनिया में सब स्वार्थ के साथी छै। तो बेनी बाबा कल के कोन स्वार्थ ये हमरा से यहाँ के बता दियो, उ काम हमरा से हेतै तब ने हमरा सत्यनाम बोलेबै, पजियार बनेबै। धर्मराज बाबा कल के हाँ तोरा से हमरा स्वार्थ छै, कल के बोल दियो सरकार कोन स्वार्थ? धर्मराज बाबा कल के सुना, हे हो भगती के कारण पोपी नगरी में पासमान कुल में ज्योति के धर्म के भक्त पजियार बने लिए। गहबर में सांझ पड़े के कारण तेल के कारण उज्जैनी नगर जाके उदय शाह के धर्म के भक्त पजियार बने लिए। गहबर में फूल चढ़े के कारण सुगंध के कारण मुकमा नगरी जाके अंदू मालाकार के धर्म के भक्त पजियार बने लिए। दूध के कारण हमर चौदहो पथ गोसाई ललायित भए रहलैया। तोहर दुहल दूध तोरा गहबर में, तोहर घर के देवी बंदी बिसहरी अघा के पी रहल से यादव जी हौ दूध के कारण। कारण माहू बनाबै छियै यदुवंशी हो। तोरा धर्म के हो जय हो जय हो। दूध के हाय हे ठाकुर जी, हाय हे धर्मराज बाबा। यदुवंशी दूध के हकरन माघ अपना पैछी यदुवंशी ये तोरा धर्म के पंडिया। दूध के कारण तोरा हम धर्म के भक्त पजियार बनबै छिया। तोरा धर्म के भक्त पजियार बन जा, प्रचारक प्रसारक तो बन जा। चले पुरस्कार की ओर। आप हैं मिथिलेश कुमार, लुधियाना से यह श्रद्धालु यह लाइव कार्यक्रम देख रहे हैं। मिथिलेश कुमार जी की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। विकास कुमार के ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं और सतीश यादव की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। आप हैं मदन कुमार मंडल, ग्राम नकटा, वार्ड नंबर 16, थाना जिला सुपौल, सुपुत्र सूरज और नीरज कुमार की ओर से 25 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु मुंबई से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। और आप हैं विजय यादव के सुपुत्र विराज यादव, ग्राम पकरेल, मुंगेरिया टोला, श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। आप हैं सुजीत कुमार, सुजीत कुमार के ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और नूतन कुमारी की ओर से भी 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बोल बोल सच्चे दरबार की। धर्मराज बाबा जे कल के दूध के कारण तोरा भक्त पजियार बनबै छिया। बेनी बाबा कल के सरकार जो दूध के कारण धर्म के भक्त पजियार बनबै छिए तब तो यहाँ के काम नहीं बनल। कल के से किया? कल के हमरा दूध में कारण छे सरकार। कल के कौन कारण? कल के सरकार यहाँ हमरा बथान पर गेल हेबे किया त कहै छियै जे हम ही तोरा जगेलियो, हम ही जल लाबि देलियो। तो देखली हेबे हमरा एगो दूगो गाय नहीं छे, 100 200 500 1000 गाय छे। सवेरे सवेरे जे गाय के बथान के साफ करे लागे छियै, कोनो दिन एहन होइ छै जे गाय के बछरू पिए लागे छै। जै दिन पानी उपलब्ध रहै छै ओहि दिन ते पानी से हाथ के धोइ लै छियै, साफ कए लै छियै, तब गाय के दुहै छियै। जै दिन पानी उपलब्ध नहीं रहै छै, गाय के बछरू पिए लागे छै, तऽ गोबरायल हाथ के झटपट के खड़े पतार से पोछि लै छियै। कुछ गोबर छूटे छै, कुछ लागले रहै छै, वएह गोबरायल हाथ से दूध गाय के दुहि लै छियै। वएह गोबरायल हाथक दुहल दूध कभी कभी माँ बंदी बिसहरी के चौपाई पर ढार पड़ जाए रहे, तो माँ बंदी बिसहरी हमरा माफ कह दे रहे। तो यहाँ के गहबर के ओसार पर गहबर में कभी कभी गोबरायल हाथक दुहल दूध ढार पड़ जाए। श्रद्धा जे यहाँ के पटे तब तो हमरा सतनाम बुला लिया, श्रद्धा नहीं पटे तो हमरा भक्त पजियार नहीं बनाबू। बेनी बाबा धर्मराज बाबा बजरंग बली के ओर देखे लागले जे देखा एकर आत्मा कतेक शुद्ध छे, जे जे एकरा में कमी छे अपने आप ही बता रहले। धर्मराज बाबा कल के बेनी ए हो जयज्ञ में 5 गो चीज के प्रयोग नहीं होई छे, उ यज्ञ शुद्ध नहीं होई छे। बेनी बाबा कल के सरकार कौन कौन चीज? धर्मराज बाबा कल के जय यज्ञ में गाय के गोबर से पूजा स्थल नहीं नीपै छे, जय यज्ञ में गौमूत्र के प्रयोग नहीं होई छे, जय यज्ञ में गाय के दूध के ढार नहीं पड़े छे, जय यज्ञ में गाय के दही नैवेद्य रूप में नहीं रहे छे, जय यज्ञ में गाय के घी के आरती नहीं जले छे, उ यज्ञ कभी शुद्ध नहीं होई छे। ता गाय के गोबर शुद्ध होई छे, गोबरालो हाथक दुहल दूध जे ढार देबो हम स्वीकार कै लेबो, तू बनो धर्म के भक्त पजियार। गला में माला दै छिया, हाथ में ताम तुलसी शालिग्राम दै छिया, भक्त पजियार बन जा, सतनाम बोल जा। बेनी बाबा कल के सरकार यहाँ तैयार छिए तो ठीक छे, लेकिन एगो आदत अपने के गड़बड़ी। कल के की? कल के छोड़ छोड़ यहाँ भक्त पजियार बना ले छिए। धर्मराज बाबा कल के नहीं समझ लिया, कल के सुनो ज्योति बाबा के धर्म के भक्त पंजियार बनलिए, ज्योति बाबा के दली गेलई उदय बाबा के पंजियार बना लिए। उदय बाबा वाणिज्य करे लागले, अंदू बाबा के पंजियार बना लिए। आए अंदू बाबा के छोड़ के हमरा गंगा में बांध लिए ये भक्त पंजियार बने के कारण। तो एक दिन हमरो छोड़ के ने ककरो और यहाँ बना लेबै, एक दिन जब मझधार में हमरा छोड़ के ककरो यहाँ बना लेबै तो वहन भक्त पजियार हम नहीं बनब सरकार। नहीं हमरा जे धर्म के भक्त पजियार बनेबै त हमर बात यहाँ के कोई भक्त पजियार नहीं बने के चाही। धर्मराज बाबा कल के ठीक छै, तोहर बाद हम ककरे धर्म के भक्त पजियार नहीं बने। चले पुरस्कार की ओर। बीमल यादव के सुपुत्र ही विराज यादव, ग्राम पकड़ेल, मुंगेरिया टोला। श्रद्धालु की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और बाल कृष्ण कुमार मेहता की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। धर्मराज बाबा कल के ठीक छे, तोहर बाद हम अपना से ककरे भक्त पजियार नहीं बनेबे। तू बोला गंगा में सत्यनाम। बेनी बाबा के गला में मला दई छै, हाथ में ताम तुलसी शालिग्राम दे छै। आ अंदू बाबा कहे बेनी बोला गंगा में सत्यनाम। बेनी बाबा गंगा में आस्तांग के हो यदु बनसी होता ताके नाम बोलै छै हो। बेनी बाबा बाबा हे हो गा गा के हे हो हकिनो हकिना यदपि बाबा गा गा के ये हो अंगिना। सत्यनाम बेनी बाबा बैल गले, धर्म के भक्त पजियार बन गले। चलिए आप हैं मुकेश कुमार, मुकेश कुमार के ओर से 11 रुपए की पुरस्कार। ऑनलाइन फोन पे के द्वारा आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। आप हैं शैलेंद्र कुमार यादव, सानंद पट्टी मधुबनी। श्रद्धालु दिल्ली में यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु के ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। मुकेश कुमार यादव, ग्राम खैना, जिला सहरसा के निवासी हैं। नेपाल में यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु के ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। या एगो वरदान जे बेनी बाबा धर्मराज बाबा से मांग लके रहा, जे सोयरी हुए सारा नहीं हुए लोग जन्म लिए मरे नहीं हमरा वंश में। यह कारण धर्मराज बाबा जो बेनी बाबा के शादी शुदा भेले, दुरागमन भेले, वंश खानदान बारहे के समय ले ता बेनी बाबा और मोगल राजा में झगड़ा लगा देलकै। कल के कहबै सखुआ छै कहाँ, हमर बूढ़ा बाबा सब तो सखुआ सखुआ गाबै छै। सखुआ बेगूसराय जिला में छै, गढ़पुरा स्टेशन से 35 किलोमीटर छै पश्चिम सखुआ, बगल में साक मोहन कल्याणपुर बदिया ई सब गांव बगल में छै। आ ओहि जगह से लगभग 15-20 किलोमीटर पश्चिम छै 64 वन जंगल गंगा के किनारे में। तो गंगा के किनारे में गंगा से पूरब बगल 64 वन जंगल और पश्चिम बगल बाढ़ बख्तियारपुर। बैसाखी घड़ी पर्व के दिन ठाकुर जी, यह एगो वरदान के कारण मोगल राजा और बेनी बाबा में झगड़ा लगा दिलकै रहे। बैसाखी घड़ी पर्व के दिन बेनी बाबा के वो सरैसा परगना सखुआ गांव से भगा के सहरसा जिला सबसे बड़ा गांव कहबै, सबसे बड़ा गांव कोन छे? ता बिहार में सबसे बड़ा गांव गूगल पर सर्च कर ले, सबसे बड़ा गांव छे बनगांव। बेनी बाबा के यादव के ठाठ से भगा के ठाकुर जी धर्मराज बाबा बनगांव पंचायत पररी धनहा चौर में बेनी बाबा के ब्राह्मण के ठाठ में आयर के बसा दिलकै रहे और ब्राह्मण से एतेक मान सम्मान बेनी बाबा के दिला दिलकै जे पररी के राजा रहे ओहि समय में युगल खान। पररी के ब्राह्मण सब खान लिखावे छै टाइटिल में, ई नहीं समझबे जे मोहम्मदन नहीं, अभी भी पररी के ब्राह्मण खान लिखावे छै। ओहि समय में युगल खां राजा रहे, युगल खां राजा के बेटा मर गेले रहे। बेनी बाबा जे घड़ी पर्व के बिहान भए के गाय ला के एले पररी युगल खां राजा के बेटा के जिला देलकै। युगल खां राजा एतेक मान सम्मान बेनी बाबा के देलकै जे बेनी बाबा के गाय बांधे के लिए 52 बीघा जमीन दे देलकै। अभी भी बेनी बाबा के डीह छै, प्रत्येक साल नवाह होइ छै, ब्राह्मण लोग बेनी बाबा के गहबर बनेने छै, प्रत्येक साल पूजा करै छै। तो बाबूजी यह एगो वरदान के कारण धर्मराज बाबा बेनी बाबा के वो सरैसा सखुआ से भगा के सहरसा जिला बनगांव पंचायत पररी धनहा चौर में बेनी बाबा के बसा देलकै रहे। ध्यान देबै। धर्म के यौ सुनबैया यो धर्म के ली लीला यो। अपार छै यो समाज बाबा, हे यो छलै दुनिया ये। सनाया संसार। चले आप हैं अंकुश बाबू, ग्राम मोरकियाही, थाना मरोना, जिला सुपौल के निवासी हैं। अंकुश बाबू के ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। आप हैं ज्ञानदीप सिंह, श्रीनगर, घैलाढ़, मधेपुरा। ज्ञानदीप सिंह के ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप हैं मिस्टर कंचन कुमार, कंचन कुमार जी की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। था ब्राह्मण के ठाठ में बेनी बाबा के मान सम्मान एहन दिला दिल के जे अभी भी बेनी बाबा के नाम से भक्ति हो सम्मेलन होइ छै, नवाह होइ छै, ब्राह्मण लोग कराबै छै। ता सज्जन वृंद, चलो एक बार हम श्रोता बंधु माँ बहन से आग्रह करब जे यहों सब हाथ से ताली बजा के एक बार मुखार वृंद से भगवान के नाम लियो, आ भगवान के दरबार में यहों सब हाजिरी लगा लियो। जे भगवान के दरबार में यहों सबके हाजिरी लग जाए, कारण रात्रि भी ज्यादा भा गेलै है, 12 बजे के बाद हम सब भोजन करै छी। चलो हाथ से ताली बजाबू, मुखार वृंद से भगवान के नाम लिया सब श्रोता बंधु माँ बहन। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। दोनों हाथ ऊपर करके सब श्रोताओं माँ बहनों से आग्रह है। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। फल आशा त्याग शुभ, फल आशा त्याग शुभ कर्म किया कीजिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। जय हो। ताहि विधि रहिए। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। जग विधि रखे राम ताहि विधि रहिए। बोलो बोलो सच्चे दरबार की, भक्ति और भगवान की, महारुद्र बजरंग बली के, उमापति महादेव के, बाबा देहवार के, संत बाबा कारो खिरहरे के, जय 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 श्री सीताराम। हर हर महादेव। चलो हम अपने सब श्रोता बंधु माँ बहन से अब क्षमा चाहवे, माफ करियो। फिर दिन में अपने सबके बीच हम कार्यक्रम राखब, अपने सब एहना जम जुट के भक्ति प्रसारण सुनब, सुन के पुण्य के भागी बनब। और जनरेटर ऑपरेटर से आग्रह करबै जे वोल्टेज पुरावे के दिन में अपने प्रयास करबै। वोल्टेज के बिना आवाज में कट होइ छै, अपने वोल्टेज पुरावे के प्रयास करबै दिन में, नहीं हुए तो डीजी लाया था। चलो अपने सब श्रोता बंधु माँ बहन से हम क्षमा चाहब, माफ करियो। जय बाबा धर्मराज, जय बाबा बजरंगबली, जय हिंद, जय भारत।